आइ कल जाय के प्लान छै की? जाय के छै ने। कतऽ? अरे बा, नहीं बुझलियै हम। ना। शिवाजी नगर में माही मनीषा आवे। ओ, वएह। ओतै जेबै की? हाँ हाँ। अच्छा, कोन बना दू दाढ़ी अहाँके? 5G बना। 5G की 6G? नहीं नहीं, 5G बना। ओ। 6G नहीं चल रहा है, 5G बना दियो। हौ बाबा। हाँ। हौ दोकानदार। हाँ। कनी हमरो बना दे। पहिले देखै छी तोरा से पहिले बाबा पहुँचल छै। तोरा नहि बुझना आबै छौ? पहिले बाबा के बनेबै तब ने तोरा बनेबौ। बाबा कोन गिढारी में? अरे कतऽ जेबा तू ढफरे लागै छ? तोरा नहि मालूम छ? ना। माही मनीषा आबै वाला छै। कतऽ? शिवाजी नगर में एतै रौ। शिवाजी नगर में? हाँ, हाँ। नहीं हो, हमरा कोई कहलकै रहे। नहीं नहीं, शिवाजी नगर में आबै। पक्का ना? हाँ, शिवाजी नगर अरे पक्का। बाबा जते देखै बाबा 6G बना ले गाड़ी 5G, आ तू कहै छी हमरा बना, तू कत जेबही रौ? ओ कोन बुढ़ारी में घिढारी करतै? और छोरा बियाह कर जेबही तो? हाँ। सच्चे में? चल ठीक छौ, आ एहि पर बैठ, बनवा दै छियौ। हमर स्टाफ के कनि खाइ ले। स्टाफ वाला खाइ ले? हाँ हाँ, भूख लगल। ना, हमरा से सब नहीं चाहिए। जगह हमरा आगे में बैठे ले, तू यहाँ जब खोजे ले। बाबा से फैसला कर ले। नहीं नहीं, एना नहीं कर, हम ओते बैठे छियै। अब एगो काम कर न। आ तऽ 30 रुपए लै छियै, 60 रुपए लगतौ तऽ बना दै छियौ। 30 रुपया? हाँ, 30 रुपया एगो के लै छियै। फर्स्ट में बनेबी तऽ 60 रुपया लगतौ, बनेबही? 60 रुपया नहीं, 90 रुपया हम तोरा दै छियै। देबही? लेकिन हमरा एखन बनेबह अभी जस्ट। रुक, खड़े तो खड़ा हो, बतबै छियौ। स्टॉप। ये बाबा, अहाँ 2 मिनट रुकि जाउ, एगो कस्टमर एलै हन, 30 के बदला 90 रुपया दऽ रहल छै। नहीं तऽ आधा दी बतबो। आधा दी? हाँ। तो 30 रुपया हम अहाँ लऽ ले फेर बनाए। नहीं, हम आधा लेबो, ओहिमे से 45 रुपया हम लेबो। ठीक है। हाँ, तऽ फेर तब हम उठि जेबो। चल ठीक छै, ले। आउ दोस्त, आउ बैठू। एगो काम कहूँ? की कहू? गाड़ी आब नहि करबै, 90 रुपया के सवाल छै। बैठू तऽ पहिले, पैसा आरिया नहि जेब ने। हम अहाँ देखै छियै पूरा टाइटे है। हाँ, आउ बनबै छी। केस दाढ़ी बनबै छियै यौ? हाँ यौ। कतऽ जायके प्रोग्राम बनल छै यौ? माही मनीषा आबि रहल छै से ने। अरे तऽ ओ सूचना तऽ हमरो मिलल छै, हमरो तऽ ओतै जायके छै। अयो ठाकुर जी, अहाँ हाँ। जे के दाढ़ी बनबै छियै तऽ हमरा तऽ ओतऽ अहाँके लैब शूटिंग करे के छै, ओतऽ एक से एक प्रोग्राम छै, हमरा तऽ आगू मे पहिली ने सवेरे जाय के छै। अच्छा, हिनका अहाँ जते जेबै ओतै? हाँ हाँ, ओतै हमरो जाय के छै। तब की करू जे बताउ? जते मे बनबै छियै 10 रुपया बेसिए लिअ, लेकिन हमर काम पहिले जल्दी करू जे हमरा पहुँचे के छै। रुपया लै छियै, बुझलियै? हाँ। अहाँ से हम 150 रुपया लेब, बनेबै तऽ बनाउ। एकरो उठा तऽ के देखियौ, आब 10 रुपया 20 रुपया के नहि देखल जाइ छै, एतऽ तऽ हमरा आगू पहुँचे के छै। 150 लेबै तऽ 150 देबै, लेकिन हिनका उठाउ। आ हमरा देखै छियै केशो दाढ़ी बहुत दिन से बेसी नमहर छै, ओकरा जल्दी हटाउ। सहिए कहै छियै। हाँ, हिनका तऽ बौआ के 5G 150 रुपया बनेबै, लेबै। हमरा प्लेन वाला बनाउ। प्लेन वाला बनाउ? हाँ। तऽ बौआ, 2 मिनट रुकि जा ने। नहि, 2 मिनट नहि। कनि जदिन लाइव टेलीकास्ट कर लेहुँ। तऽ हमहूँ जेबै देखै ले, ई एकरा के अथी केला से की हेतै? ओ तऽ लाइव चलेतै। यौ, अहाँ आदमी तऽ जुटबे नहि करतै तऽ कतऽ से ई अहाँ नहि करतै? बुझाबैया? की? ओतऽ अहाँ जो देखै ले, आ ई जे घर बैठल महिला सब रहै छै, ओकरा देखै छै लाइव टेलीकास्ट में। अहाँ नहि बुझाबै, अहाँके बुझो आबै धिया पुता छै। उठू तऽ कनि एकरा बनबऽ दियौ। आउ आउ आउ।